के त रौदा चलत कथी ए फटी तेरे गांव के दमाद छी तोर जीजा हबो पौना जी जगह भार में अरे बा रोजी ना पठेबो तू ना पठेबो ऐ ना पठाबै दू पठाबे कि ना पठाबै अहाँ तऽ लगैया सब दिन के ई फटा के फट कते मोट लागल है कनी लुखिया खाए है परले के परले रहे है लुखिया छै ये हां ये भौजी हां ये भौजी कर के निकलू ना बहाना आइए भौजी हमर जूता के के छल चौकीदार में धऽ देने आइए अहाँ कोन सामान पर बरसैत के धरै छी से हम छले धरने कथी है आइए तो यहाँ नहीं रखते देखो तो केना मोरा सोरा गेल जाओ खींचूगा मैलो भ गेली मारबा सौती ना देख छी झाड़ू ये मुंह में ठोस देबो हां दुनू भाई बहन पेड़ के धऽ देने हबा हमर दिमाग निसन का जाओ खींचूगा गो दे अहाँ के बड़ दिमाग सन के हबा ये तब पोछी चल बाई नहीं धो सका हम का ने धो दू एकर जूता कर जो नहीं धो देबै हर भैया कमा के कथी ला दैया अब की के पारब भौजी केकरा खातिर करब बहु नैरा गेलै ना आ सेज पर केकरा जोरे लड़बै बहु नैरा गेलै ना आइए भौजी यहाँ एतऽ जे बात छै छोटका भाई बहिन कतऽ गेल ए आगे भैया के हम ठीक कर लेने छी आचरा में बांधल हम क्या गेली कत गेल हबा निकाल हबा से जब से तुझे मैंने देखा सनम हमरा आंखे में छी हमरा बाते में छी हमरा दिल में छी दिल के धड़कनों में अरे कोरही बा एना जे कोर छ आइ जिता से आँख में बजर खसि पड़ल आ अपना बहू के धयल छ नहीं हमरा देखबै छै देखै छी झाड़ियो झाड़ियो डेंगा देबो कोर फुट्टा कहीं के आये भौजी के दिमाग नहीं हबा साफे ओते बड़का हर भैया है ओकरा झाड़ू केना देखब किया बड़ लोल पटर पटर चढ़ दै छी झाड़ू दुनू भाई के डेंगावे लगबो झाड़ियो झाड़ियो फेर के कमाई देबो। न खटनिया ज्यादा फुराई नहीं देखबे हबा हमर साई के कमाइत कमाइत चांद पके के सुरल जाय हबा ई और बेसी फुटा नहीं जमबे आ देखे जे जे चानी पके के सुर गेल है नहीं तोर भतार कमाई हो गेल कनका ससुरा में तब बुझिए कहले छौ भतार भतार नहीं करू भौजी कहि जाइ छी अहाँके साई पहिले हमर भाई है हमरा भैया के बारे में बर्दाश्त नहीं करब हम ए बेसी औरी देखली ना त औरी के तोड़ देब हां बस कथी लागी तोड़ देबे औरा औरी के? कैल कमाई न खटैनी हबा ज्यादा फुटा नहीं जमबे हबा तोड़ वाला कहीं के हमरे ला छ जो दोसर तर तर सजबो न कर तू है साल के बहन भौजी देखबी तो ज्यादा बजी से तो त बजतै ना अपना बहू के केला जाके नहरा में बैठायल छ तू से हमरा बहुए से जा रहे छे हमर पीत देला आर तू ना हम अपना बहू के आइ के लऽ फाट के ले त आधा आधा काम करब हां हम चीज कथी छियै ना देख छी निकम्मा जी त मोबाइल फिरे छी सर हमरा बहुए से सबके झलकी पड़े जाओ कथी का झलकी नहीं पड़तै ये फाटे बाजी में चलत खाए बाजी में खाली फाटा फाटा करके हम अपना बहू से बियाह न करे छे उड़ाल के कोना लाने छी पहले ना उठा के आनै अपने उड़ाल के आने छी से नहीं बुझे छी भौजी चुप हो ना कथी करने सर हम ले देखिए हम अब आइए आगे चली गई हमर हमर खाना नहीं बनो इधर धर ई खींच दिए हम जाइ छियो भौजाई के लाबे ए त कूद के हमरा फुरकी नहीं देखाओ ओनी महा देखाब ए त कहाँ देखाबै छियो त कहाँ कूद के छी कूद के बया हम अपना घरे कूद के छी ले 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 आये भौजी यहाँ के बाप मतार कनको संस्कार नहीं हबा नहीं सिखाइने हबा आगे के सौ दिन तोरा बड़ संस्कार देने तोहर मतार बाबा भाई के हमरा जरा मुंह लगबे भाई के नहीं कह सकै छै आ छोड़ दे छियै त केना के छोड़ दे त कमाई खाइ छै से छोड़ देबै बस अहाँ जोर मुँह साई नहीं हमर एना तू अरे बेटा ई कथी कहियो एगो बेटी के बियाह कैली उहो जमाए नेहंगरे पकड़ा गेल आ एगो जे हो तोर भैया ओहो विदेश में रह ने कहियो बातचीत करे हवा तोर भौजा है सब दिन नहिरे रही वो घर में कम से कम तू जे नहीं कमेबी तो दूटा यारो जे शादी करे वाला है ओकरा हम केना के निमावे के हम तो भेलियो बूढ़ हम कथी करियो बाबू हो 50 रुपया दाना जाइ छै चाचा के करेंट चाचा देखे छी लाठी मुहे में हुराइट देबो करेंट चा चले करेंटे लगा देबो केना कर सब हो लाठी देखबै छौ या बेटी सबके तू छोड़ न दे दीदी बुढ़वा के टेंशन होइ छै तब रे बजे टेंशन रहती तऽ एना बेटी सब पर हाथ उठतै से कह ना धिया पुता बुढ़ रहि गेलै 50 रुपया दे देती तऽ कथी भऽ जेतै गे तू चुप तू कथी बुझबे बाप के पीरा नहीं मनवा जाऊ सार के बेटा 6 महीना से तोरा अइला धक चलि गेल हो के आ हमरा कहन हम बोर में कतौ से ढौआ कमेबे से सबके ढौआ दिए आइ हो तऽ हम कथी भाई के बियाह कयने छियौ जे हमरा तू ई बात कहै छ तू ही सब खोज के करै ले छ ना गे हम क्या न गेली जे उ नंगा फटा है के अबारा दे के गादा पी के घूमे है गई दीदी चुप ना हो बाबू हो तू चुपा ना तू जे कहै छा से हम करबी तू कथी कहै छा से करबी हम रे हम कथी कही आओ एगो त माथा पर बैठले हो आ दू दू गो कुमार हो आ उ सार देव विदेश में ओकरा पुते कुछो नहीं है वाला हो तो जो कमाइला विदेश। बाबू ट्यूशन के पैसा मांगे छलो। तो तोरी के तोरा सबके खाली पैसा देखायो ना, कतौ से दियो पैसा, कतौ से कमाई छी हम। आइ हो बाबू केना हुरकै छो, पढ़ाबे लिखाबे छो तो पैसा नहीं देबो, मास्टर फ्री में पढ़ा देतो। जब भी तभी रहो तो हुरकैते माथा पर जना खून सवार होई है। दू तोरी के तोरा सबके बात नहीं बड़ी अजीब के ले तोरा सब घर में रह हम जाइ छी के। गे दीदी बाबू जानबे करै छै पिनका है, ज्यादा टेंशन होइ छै त। रे पिनका है समस्या घर में अभी ना तो सबके मिलजुल के ओकरा हल करऽ पड़ी, पिनका नहीं पड़ै है त एकटा टांग पर नाचे लागल पर। चल के चल जो पढ़ तू जो तू सब खाना देख हम तनका बाबू कहल आ गोरा धो के तनका आबी छु। आया नोकिया अहाँ के हम कहली हसुआ लेके आवेला कि खुरपी लेके आवेला, आ यहाँ घास न कटी छै छिटो के एने ओने देह बगलबी त अहाँ के कथी होइए उ करे है नै, चुपचाप अहाँ अपन काम करू ना। अहाँ त और एक नंबर के छी, एक नंबर के छी या दू नंबर के छी। लुकासु ए ले कस चलू अनि काटे लाई घास काटे में त सब किछु न चलू एने ओने करे छी। त अहीं बोरा भरि ले छी जम्मा। हां त चलू ना केने होइता। हां त चलू ना ओनी उठू। ऐठ के बोलले छी हमरा। त ऐठ के नै बोलते त बैठ के बोलतै। बाबू केना बोलैत रहै, बाबू केकरो पर छोड़ि देखी दीदियो सबके बोलैत रहै। गे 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 नंदनी कतऽ जाइ छी ओनी? कतऽ जाइ छी हम सब जाइ छी खेत लए। आ ये खेत लए कथी करऽ जाइ छी? खेत में जाइ छी कतऽ जेबै, तोरा सनके आदमी सब घास दै छी काटि लै छै। हमरा बाबू सब बोलैत रही कहै सबके घास के कटबा दै छी, जाइ छी खेत में रखबारी करै। गे छौरी गे हड्डी वाली कथी बजली ग फेर से बजी त एक एक खुरपी मारबन त आँखे निकालि लेब। हां गे छौरी गे कथी बजली, हमर दीदी के आँख निकालबे। एहन फुकना जब फुकबौ त फुकना त उड़ जेबे। फुकना जका उड़ जाइ छै, फुकी त उड़ जाइ छै केना। आ नहीं अहाँ के हमने चरनिया लौके छी से त कथी कथी त सुठ बुठ लगा के छी कोई चरनिया लौके छी, घास काटे त ओही में काट लै छी। आसन के आदमी त बुझाइ काटे लैत होतियै। नाम देलकै त झट्टा पकड़ के नहि चलब। हां के हम खचारा लगबै, खचारियो त आइयो त आइयो त हम 3 गोरा छी अहाँ 2 गोरा छी। हे बेसी बजरा भाई खो के त भाई के खालू से बात। हे बेसी भाई के खान त सीधा लोल ध के हसो से काट ले अपना मने हत कत त काटो ने के हां भाई के मुंह लगा बेटा मुंह लगा भी सट्टा लागे जेठ से। हाय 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 भाई कभी कभी सारा भाई के खा। हाय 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 कते भूख लागल है भाई के कहबे ये हमर साली जोरे केला यहाँ से पहलवानी लड़ी छियै। अहाँ के साली होबे त कथी हम अचार डालू अहाँ के साली के लक समझाउ ना अपना साली के। हाय कथी लगी एकरा जोरे झगड़ा करै छो? ओकर बाद कथी सब रहा ए तेरी के कथी लबे हम कथी लब, इमरजेंसी में आइली त कथी लब? त हमरा लग कुछ न लगा। ये तोरा लग तोरा लग कटहर ले लियो। हां ओन बात के ला बजै छा, ओन बात हम बजै छियै। आइए जे ओ देखो तोरे गांव के है ना ओकरा जोरे पहलवानी के ला करै छो। झगड़ा कर दू तोरी के तू एकरा सब जोरे झगड़ा केला करै छो कहता देखो तो शरीर के नहीं एक एक केवनी में धन सरका देतो। कोनो हम छोड़े वाला छी ओकरा सब के। तू तू चुप आ छोड़ दे ना कथी। हां अथी जैसे एकर जीजा भेलियै त जीजा छी त हम सब कथी करू? आ ले ई के होइत अहाँ सबके? कोई नहीं होते, कोई नहीं होते ना लोग के कोन कथी कहता। हां से बात चला चला होते ले जाइ छी। कैला आइली बीच में त मारती मारती का आदमी है अहाँ सब जहाँ से बड़ हमरा साली के है पीछे त साली होबे त कथी करू? है अहाँ सब जबरदस्ती केला झगड़ा करी हमरा साली सब जोरे लू वन फटी दर दर मुंह नहीं लगाब। चलू भौजी रबा अखन के त रौबा कथी ई फटी तेरे गांव के दमाद छी तोर जीजा होबो पौना जीजा गई भार में। अरे बा रबा फोनो चल आली होतै केकर फोन आला हाउ? तो तोरी के बात न बुझ तो दोसर को के फोन चला पहले चला चला ना। इहो छोरी सब खा खा लै है आ सब छिपा लोटा के जाकर कल पर के खिया दै है। हमरा त जते ससुरा में नहीं काम करे पड़ी छल त तै जे काम करे पड़ी हब। सब बटुले बटुले खाइत रहल कते बने चल गेल रहती सब सासन गेल त कोढ़ीबा के निकम्मा के घूम से फुर्सत। गे बेटी कथी भेलौ कैला हल्ला करै छै? नहीं देखै छो तोहर बेटी सबके करना में खा खा लै छो आ कल पर जाकर धो दै छो। ई में जे कनी धो दे गेलौ कत कनिका पानी मंगा पिए पानी उनी। ओकरा दुनू के घर में गोटी कै छो गेलो गो चोरी महा घाटा जोरी क के पानी लाबि दियो। हां वो पानी ले आबो कनिका रुको लाबि दै छियो। बड़ी केस के प्यास लागल बा, लेकिन एगो बात इहो है कतनो पिता जाइ छै कतनो डांट दै छै अपना बेटी सबके त कुछो नहीं बोले तैयो हंसते रह जाइ के हमर बेटी सब हीरा छै हीरा। ला लाबा कतऽ गेल छल हो? भरि दिन रहै छ चोरिये थाचर में बौआइत। कथी कहै छै बौआ, बड टेंशन हवा। आई हो टेंशन रही तो ओहने लोग गई दैया। जा गोर लगै छी। ए, खुश रहो नजमान। कतऽ से एलियै अहाँ? कतऽ से एलियै? गाम पर से एलियै। गाँव पर से एलियै तऽ एना चोर जकाँ केला करै छी? कहि दै छी बाबूजी। कैला अइले से कहू ना, कैला बिदागरी कराबे चलू। ककर? अहाँके। आहे रे बा, बिदागरी? हमरा तऽ कोनो अतो पतो नहीं है बिदागरी केना। अरे तऽ बिदागरी हम अपना परिवार के करब, अहाँके एते पता के कोन जरूरी की साली देखियौ तऽ? ऐ साली कथी देखतै, पहले घरवाली से फरियाओ ना। कथी घरवाली से जाहि फरियाइए? दिना पटका एली नहिरा में तै दिना एली बाप के पूछे लागी। से बात हम नहीं जानै छी, कहि दियौ चुपचाप भला आदमी के काम है तो चले गेलै तऽ सीधे हम माटी कोरि देब। तऽ कोरि लू। अहाँ माटी कोरू आ देहात टाट उठा के लऽ जाओ। अहाँ नहीं बिदागरी करबै? हम अहाँ से एकेटा बात ए पूछै छी। सुकरा, ए कहाँ तोर भैया? ना हम घरे। कहाँ सर? नहीं ये बेइज्जती करब अहाँ। बेइज्जती नहीं, अहाँ अइलिए कथी से? या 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 या, आ सुकरा ये मरबा। कथी कहै छौ तोर बाबू? कथी भेलै? बिदागरी कराबै एलियो है, देखो नाक नौकर करै छौ। बिदागरी? हाँ। है तऽ बिदागरी एना होइ छै कि दिन उन धराइ छै, दिमाग नहीं है। कथी के दिन धरबी हो, हमरा के में लटक। हाँ, हमहूँ दूसा छी, राते में सुझाइयो। अइलिए कथी से यहाँ? उड़ यौ, अइले। टेम्पू से आयल छियै, टेम्पू पानी में आके टेम्पू आयल। ए सार के बेटा, दू चक्का जे दहेज में रे देने से बेच के ना लेलही से टेम्पू से एलही। देखो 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 केना गाड़ी पड़ी आयल। गाड़ी पढ़े के बात नहीं, तू कामे से ने कहले छा जतै नहीं जती से बात नहीं, लेकिन दिन धरेबा सब चीज होत। कथी के दिन धरई हो? आइए दिन ही, आइए। आइए दिन। हम धरा लेली। इहे पंडित जी बनै है। विवाह पंचमी से पहले केकरो ए, विदाई नहीं? विवाह पंचमी, विवाह पंचमी से, विवाह पंचमी से पहले हमरा भैया मैं मेहमान आए, हम विवाह पंचमी के बाद लगबै, हम विवाह पंचमी से पहले लगबै। रे बौआ, ई जे कहती के हम आबै छी तऽ कुछ सोचबो करती। आय कत कथी घुमि के सोचबै अहाँ? चलि जात। कथी सोचे के विचार है? यो ओहने केकरो बेटी जत की? केला न जतै? सर हमरा सने सबके सोई गांव समाज में इज्जत है कि ना? यो जी न पठेबो तू, न पठेबो, ऐ न पठेबै। दू दिन। पठाबे कि न पठाबे? अहाँ तऽ लगैया सब दिन के ई फटा के फट। गम, या, ए, ए, ए। मारू ना, गम, मारू। ए। देखी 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 सार के केना करे है। देखो विवाह पंचमी है, विवाह पंचमी के बाद नहीं ले जाती है। कहता एकर चाल छिछा एको रति पसंद पड़े हो। आई पाछा पाछा ये दोनों कहाँ चल गेलै लोकनिया में? हो बाबू, हो भैया, दीदी के तो घिसियाते लगल हो जीजा। देखे देखे छी सार के केन छिछा बिछा है। हम देखू कि तू देखा, बियाह हम कराली कि तू? अच्छा वो बात सब छोड़, चलो गेली एक लेखे तो बहुत टेंशन छाल एकदम भानत चल गेली। अच्छा छोरा, जो जो तू सब खाना साना बना। अच्छा जो तो सब खाना उना बना, अब उसी चाय पी कर।